आ ये काकी, एकटा बात हमरा कहू तऽ, जहिया से रूपचन के जे बियाह जे करलियै, तू कनिया केना रही हब, मानी दानी हब कि नहि? बड मानै छै कनिया, बड मानै छै। की कहिए, 2 दिन से बोखार लगै है, चार लगै है, तब ओ आइ खाना बनेल। ओहिसँ बेसी की मन नहि मानतै। अहाँ अपने से खाना बनेलियै? आ ये यहाँ अपने से खाना बनेलियै तऽ अहाँके कोन मानी हब से? आँय, कहिनो दशा करे बा पुतौ तऽ झूठ के बात के अथी जकाँ उझरबी छी। कनिया, तू बुझे गेला तऽ कथी कहिए तोरा, लव मैरिज करके हमर बेटा फंसि गेलै। तऽ सब एके रंग के नहीं भऽ जाइ है काकी, बुझलियै? सब सौ रंग के बुद्धि रहे है, सबके सब रंग के ज्ञान रहे। लव मैरिज के बात नहीं कर। लव मैरिज जते करे है कि नहीं, सबके उहे घर में हमर दशा है। भतीजा करने है से लव मैरिज तऽ कते बढ़िया हमर पुतौ रही। पढ़ल लिखल होता, पढ़ल लिखल होता दुनू। ए ए कई तू कथी बात कहाँ में लागल छे? जेबे खेत पथार में काम काज में लागबे। वएह सुन, आय रे, तू हमरा जे कहै छै, अपना कथी करै छै? अपना नहि होय खेत जाल। जहिया से बियाह केले तऽ घर से तऽ निकलले नहि कहियो, आइ केना निकलि गेले? गई, हम केला निकलू? हम आदमी राजा, आ राजा आदमी कोनो काम केलकै? हम ओनाहिते बिंदास घूमे वाला काम करै छी मात्र। तोरा मन में कनिको डर भर हो त ई बात कहाँ में नहीं लाग, जो काम काज कर ग। कोई फुट्टा अतऽ आबि कऽ जे भाषण छोड़ै छै आ कल पर हमर साया साड़ी ब्लाउज जे धायल है, बाव आबि कऽ खींचतौ कि तू? बाऊ बाऊ गई, चोट लागल गई। देख कनिया, राजा आदमी है, राजा आदमी आ बहु से एर खाई है। गे माय के, फुटबॉल जकाँ उड़ा देलकी रूपचन के। कोई फुट्टा, अरे भाषण करबे कि उठबे? चल उठ, चल उठ जल्दी। चोट लागि गेल। चोट लागि गेल। आउ ला ला, खै त उसने दे छो दादा दी। छा गेल के पूरा। 4 दिन से पड़ल है, खींचल है एकरा कपड़ा एकटा नंगरा की ना तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया। हाय हाय हाय, बता अच्छा कनिया, तुम अपना के चीज नहीं लोग घर वाला को हाथ, हम अपना घर वाला के मारबे कभी किछि बोला बोली। ने बाजू बनतरा वाली मारा लागल। चल ना, चल ना, कजरा तोड़ दियो गोरत। हमर साड़ी के जे कलर झड़ला तो तोहर मुंह के रंग झड़ा देबो, सब बुझ ले। चल चल चल। सरदुआ माय माय करबे करै छै तऽ माय कथी करतौ? आँय, अपने से तऽ आफत मोल लेने छै। हम कहै छलियै दो दिन में। ये काकी, ये यहाँ के पुतौ तऽ नागिन हबो, अहाँ के बेटा तऽ धंस ले। नागिन हमरा। हमर बेटा के तऽ डसबे करै है, लेकिन हमरो सबके डसै है। ये जेना रूपचन के गुर कभी तेना हुसन के गुर कभी हबो। हमरा कैले गुरकत? जे करलकै ने बियाह से भोगै है। हमरा जे याद मारत ने तऽ हम खिचारि देबै, हमरो नहीं चिन्हना है। अहाँ खिचारि देबै? हाँ तऽ नहीं खिचारू। गै माय गे माय, कनिया के देखलियै मुंह चंडाल सन के। तही खातिर कहै छियै, लव मैरिज बढ़िया नहीं होई है। कोई करतो रहता तकरा रोक दिहा। हाँ ये काकी, हाँ ठीक है बात कहै छी। क्यों लव मैरिज करते ने तऽ हम रोक के भंगाइरे देबै। लव मैरिज नहीं करू, रूपचन के बहु पिटना जका अपना घर वाला के पीटी है, अहूँ सब केहने पीटत। सब काम कराबै छै, सब काम कराबै छै। कनी देखै छियै छोरा। जाउ ने ये, खूब मारि मारी रूपचन के। ऐ के माय के माय, ओकरा देख देख के तऽ हमरा करेजा फोटी है, केना मारी घर वाला के। हम सब तऽ अपना घर वाला के तऽ कोई हाथो नहीं उठाबै छियै। सर, मन करे खूब कानती, खूब कानती, लेकिन नहीं कानबे। अखनी जे कानबे तो बहुत डेंगा देते। सार धिया पुता में कोई कनको धक्का मारे छै तो भोकर भोकर के कान छले। अब के पति ते हमारा दुखवा हो रामा। आय, केकरा रामा बामा कहै छियै? आय। खोखी करै छलियै या। भऽ देखिए गेलै। हे देखिए ना, कहलिए सफा भेल साया, देखिए। आ देख ले मर्दबा, ओते जे हमरा कपड़ा के से जतुए में डुबाबै छै, निकालै छै कलर जे झरलो साड़ी के, पियर साड़ी के, त तोहर मुंह के कलर झरा देबो। पहिलु त कहने छै, अभिये कहै छु। आ सूत एको गो जे निकललो, तोहर जे नाक सीधा खींच, बुझली? हम अपना जानते तो बड़ नीक से खींचे छी। 2 बेर साबुन लगेलियै, 5-6 बेर मिचकार लिअ। 3 बेर यारो साबुन लगा, गंदा नहीं रह के चाहिए। गंदा रहलो तो तोरा मुंह में कस खा पोइत के सोचे गांव घूमे। या, एक बेर अहाँ अपने से देख लू, रुकू। हम देखू? गंदा हम गंदा न है, देखू न। आ ई ई अते जब फुट्टा आँख में बात जाय गिरल। हाँ। त ई करखा नहीं छूटैया। छूटते छोरा, नहीं छूटा तो घर में नहीं है से पहले कह देली हम। साड़ी कर के आब केना के छोड़ब भैया एहिमे रगड़बी तऽ सूत घिचा जेतै आ सूत घिचा जेतै सार हमर नस खींच देत केना के नहि लोग बहिन हाथ लगे जे मिचबै तऽ कलर साफ भऽ जेतै एकर कथी करू मर गया सर भाग करू लेकिन फेर तऽ मारत एकर आब साफ लगा दै छी सर हाथो नहीं आब चलिया तेरा नस में नस बैठ गेल सार कते बेरी साबुन रगड़ लिया कपड़ा खींचे छा खींच बेटा खींच नीक से खींच एकटा कतऽ है कथी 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 एना चकुआ एकदम से चोर जगह चोरी करे के है अपने घर में चोरी करू अपना घर में कथी चोरी करते लोग हमरा से फेर जवान लगबै छियै जीव घीच के आ बेल्ट बना ले से बात बुझलू हम कह देली हमरा लग बेसी जवान चले के नहीं चाही नहीं कुछो कहलिए कथी कहै छा कतऽ गेल छली टूर मारे लागी घर में काम धंधा नहीं से गेल छली बनतारा वाली ना मोन खराब छलै तऽ रौद में बैठल छलै तऽ बनतारा वाली आबि कऽ बैठ गेलै या ये दुखनामा सुनबै तबे काम कर घर में चुपचाप बुझलियै ला या दुखनामा सुनबै छियै अहाँ के कोन काम हब आ बेसी हमरा तरफ मुंह नहीं लगाओ कनी आवाज के लोक आब कथी कहै छ करै लए तरकारी काटू साग करू दालि चढ़ाओ भात करू खैबै नहीं अखनी या बज्जर खसे लिया बुढ़िया कह दे छो मुंह में हाथ धरबा सीधा गल फट चीर दो बुढ़िया कह के कहे मुंह चटका के चाय बना के गेले ग हां उहे कहै छी ने हाँ हमरा ओ तरकारी नहीं पसंद है हम नहीं खैबै तऽ तरकारिए टा बना दिए ने कैला साग खैबै टमाटर के चटनी खैबै रहरी के दालि खैबै आ नीक चाउर के भात मसुरी के दालि नहीं खेब हाँ बने नजरिया कैला खैबै मसुरी के आय अखन घुस गेलै घर में से चुपचाप नहीं रहरिए के बना दै छियै लाबो तरकारी ला बना हम लाबि कऽ दिअ बुढ़िया कथी देखै छी सीधा गर्दन गिरत देबो हट हमरा ये तो फिक्र नहीं होता है हट हम ही लाबि दै छी हट गेला बनता वाला कान भर देने है कान जो न गई जो न गई मतारी कैला तू कटाइला ओ जे रुकल छे काटि दे तू तब सार लेत रही जाइ छै कनिया रहरी के दालि चढ़ा चढ़ा देबो हां जो ना की एगो बात कहलियै कि तू फेरो डिमांड करबो बासमती चाउर कह दिया हां बासमती होते फांसू देख अपने मने सेटी पिटी गाय भागे ना काम करे लगी आब गेल बा तखनी से हम बैठल छी कछि कत्तो उड़ान मारल के बेटा जाई अलगे छी छै बता जाई मार देखी कत कनि साइड हुआ न हाथ ताथ लगतै हां जाओ जाओ हाथ कनि बेसी तू भाजै छ हमर लेबे करी है पागल औरत जा तू घर में रेस्ट कर जा बड दुख लिखल है कहिया एते हमर छोटका बेटा जे ओकरा बियाह कऽ देबै तब हमर पुतोह हमरा बना बना देत खाय लए ई पुतोहा से तऽ कोनो आस नहीं है हटकल पर से हट लेट हो जा। अरे हट न अखनी देखनी छी हम काम में लागल छी मार खिएबे तू हमरा दालि चढ़ा दै छी ए कॉल पर रगड़ा जे करे चाहिए हम नहीं माय रगड़ा करिया हमरा जने आय तोहर घर वाला हम नहीं डंटा खोल के अखन हम पूरा पीठ तोरा पुसार देबो हम हां हाँ हाँ माइये कहिए अपना से सब माइये कहिए अपन। कई कई में कपड़ा है नहीं पड़ते ओहि मैया में दालि धोइ छी ओहि में कचरा है ई नहीं वो तो नहीं धोइ छी ना तू तू बारी में धोको बारी में धोको बारी में धोको हमरा मारत गए कहीं को कचरा जो जो जाइ छी ओ नहीं धोब हम सर हम अपने हर हर करी छियै एक बीच में हमरा आयल थुरबै ला ए भुला भाई रा हाँ भैया एनिया एनिया हाँ कहा ना पढ़ि कऽ चलि एलियै हाँ छुट्टी में आयल छी ने हाँ 12 कंप्लीट कर दिलियै कहली कनी दिन रेस्ट कऽ लै छी तब अगाड़ी सोचल जेतै रे रेस्ट नहि कर ओनामे जमे पढ़ला बिसरि जेबै नहि तऽ इंट्रांस के तैयारी कर नहि तऽ बैचलर में नाम लिखा ले जैसे साल नहि समय नहि बीतौ ओहने बैठल बैठल हमहूँ बुझलियै उहे सोचलियै भैया हौ दुनू में से एगो कऽ लेती हाँ तब कहिए ले देखलही ने हम अपनो भाई के लगा देने छियै हाँ इंट्रांस के तैयारी करे है के आ ठीके है हम कऽ कथी लेबै ओना करबै तू कथी अगाड़ी सोचने छी ओना बहुते कुछ है आब देखो ने कथी कथी होइ है ए बेसी चीज नहि सोच कोनो एकेटा चीज सोच आ इंट्रांस के तैयारी कर बुझलियै इंजीनियरिंग वाला फील्ड में छी कि डॉक्टरी वाला में? इंजीनियर में। इंजीनियर में? हाँ। हाँ, तो वही के तैयारी में लागल रह, ओनर ओनर बेसी नहीं कर, बुझलिए? ई सार केना की तैयारी कर, आ इहे जे किनका ओ अपना मुँह से कहि दितै कनि बियाह के तैयारी कर, तऽ से नहि आबे दिमाग में। ओ बुझी ये करती कि छाड़ा जवान भऽ गेल रहे, केना होतै जनकपुर में केरे रहित। अभी कते जार बढ़ि गेल है से एकोटा ब्लैंकेट में जार कटे वाला है तऽ खाली पर पढ़ते पढ़ते आदमी बूढ़ भऽ जाओ के नहि सोची छाड़ा के जवानी जियान भऽ रहल है, कनि बियाह करा दै छियै। जाइ छियै हमहूँ घरे कहब, रखबी बात, देखै छियै की केना है। बाप रे बा, बड़ कहैत रही हमरा थोड़ा नहीं लगबे नहीं करी है। काल्हि खुमा हम जे देखलियै सीधा हंसवा लग जा रही। की बात अपना के कहैत रही नहीं हमरा पुतहु मारी हब, खाली हमरा बेटे के थूरी हब। तकर मतलब तू देख लेला ना? हाँ, हम देख लेली। कहि दै छियौ बनतारा वाली कनिया, तू लबरी छ, ककरो लग नहीं बजियै ई बात, बुझलऽ कि ना? फेर कथी, फेर कथी बात कहाँ होइ गेल? देखो न कनिया, बात कहाँ हम नहीं करै छियै, इहो बनतारा वाली कनी हमरा रोकि लेलक। तो रोकि लेल तऽ कथी अहाँ तऽ कहलियै से आँय? नहीं नहीं, कथी कहै छल? हाँ, ई कथी बजै छल से पहिले हमरा कहू तऽ। है कनिया, काल्हिखिन जे तू हमरा हाँसू राखि कऽ जे गर्दन पर अथी खलखलाब ने, हाँ। तऽ उहे ई देख लेलकै या चोरा कऽ। हाँ। हुलकी मार कऽ। हाँ। हम जाइ छलियै ओनी तऽ देख देखा दे। नियाव ने ये सुखल की नियाव। कथी? एने खो ने एने। हाँ। हमरा घर में कुछ होता है साई के मारू आ सास के मारू, तू कौन से गए? गई माई गे, माई गे, तोड़ देलक बाव डार। हे छोड़ा त हमर हाथ। कथी हुनके मर गेली देखते सा, आ हमरा जे मारला ने तेरा से चार गो लोग के कहे छोड़बे नहीं एकरा हम। तू चार गो लोग के जब बैठेबे तो हमर गलती है कि तोहर गलती है? केकरो घर में पर चुप बजै छी न हम, केकरो घर में कोई कुछ करतै तो हुलकी बुलकी मार के देखबे, आ तब तू ताना मारबी, मार मार जूता मार तू। हे काकी, अपना पुतोह के समझा लू, एना हमने चपले चपले मार भी, हम ये छोड़ देबे, हमरा बुझी नहीं से बुझिए कथी बुझी चकरा चाय आय बाऊ सब के बतिया जो। चल जा, चल जा, चल जो ना बाऊ सब के हमरा चल जाबी। हां, वो हमें चल जा, हमरा मागो ना बैठो की बेटी नहीं तर के जाय ला तऽ जाइ छी हम, आ जहिना हमरा मारली तेना के छोड़ब नहीं। हमरा से जुबान हमरा से जुबान लड़बैया अपन अपना केहन छी? कला रोक लिया, कला रोक लिया। नहीं जाइते छलिए बुझलो, लेकिन बेसी बजलक तऽ हम कहलियै हमर पुतोह के बारे में कोई बुराई कर देता। हाँ। तऽ तै खातिर ओकरा चुप अपने करनी है जूता खाए के तो लोग के कहै बोले, लोग हमरा कहलक गेट लगा कर रहते मार खाती त नहीं होते, गेट खोल दे, देख मन पुतोह मारै। से तऽ तोरे गलती छल, लगा के हमरा कहितो ना मारतो ना। देखी देखी, हमर गलती नहीं, हमर गलती रहबो करते त कथी कहबै? हमर गलती, अहाँ के गलती, पुतोह हमर गलत निमन नहीं है, है, निमन न है। हाँ, नहीं तुम बनतारे वाली जी का चपलिया देब सीधा। चल चल, मुंह कान ठीक करू, लोग सब तकते। चल, मुंह कान चिकना माथा पर धरू। हाँ, चल चल चल, गा गर्दा लागल है लोग के पुतोह मारल के फेरो। चलो चल चल। साहब नहीं जे करबी 15 मिनट में, 13 मिनट, 2 मिनट रह गेल हो बाबू। सर आइयो ने मार खा लू बाबू, जेना बुझा के चक्कर अभी ना। नहीं कोनो बात, मथो चकरा कर ई पूरे सफाई कर दिया पड़ते। माय रहै छलै, बहू केने छली, माय के उल्टे डरती रहै छली। 8 बजे खाना बना कऽ दऽ दै छल, आ तैयो माय के देखते देखते माय के कना दैत रहै छली। अब हमरा कना हो भाई, हो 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 राजा, हो जूता खोला, हो जूता खोला, हो मत, हो जूता खोला, हो हो हमरा जिंद तू सब है, रुका ना, है। हाथ पठेबा, हो जा जा हमरा घरे जा, लेकिन जूता पेट कर। हौ कनि ऊपर ताका ना भैया, हम छी हौ। अरे नौकर वाला काम कहे से करे लगला हा? चुप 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 भैया, कान लगला केला कनि छा? नहीं भाई, तोरा देख लियो भूत केना छै, हम छै। हाँ, हम ठीक छियै, लेकिन ई काम सब तू केला करे छा? भौजी के काम है नहीं हौ? रे हमर भाई, रे हम घर में रहै छी, भौजी घर में रहै हो, माय घर में रहै, आ तीनू कोई तीन दिशा लागल रहै छी। कोई खेत पथार में लागल रहै, कोई घर में लागल रहै छी, कोई खाना में लागल रहै। हर हल्का सब कोई मिल बांट के काम करै छी। त तोहर काम खेती बाड़ी के हो कि मौगी वाला काम करी छा? रे भाई रे, अरे खेत के तो पूरा काम कर लेली हैं, धानो कुटवा देली पूरा हैं। हाँ। आलू से रोपवा देलिए, त आब घरे के काम रह गेल त पूरे अंगना के पोछा मारि देलिए, बरामदा पोछा मारि देलिए, आ ई पूरे पोछा मारि देलिए। पूरा मारि देल? हाँ। हाँ, कथी कैला नहीं करते, मिलजुल के करऽ पड़े रे भाई। माय सब कतऽ गेल है? माय? हाँ। रौ बाहरे गेल, ओनिये माय कतऽ ने दुनू कोई रौ। एका सबके कथी के गांव ने चक्कर मारी त मन नहीं भरी है। रे केकरो घरे समाध दे जा। ये बुला चल लेलिए। गप नहि करै छली हम। खुश रह बुआ। गप नहि करै छली हम। जा, कतऽ चली गई बुढ़िया? चल माय घर में चल, बुला घर में चल। भैया चला ना तो हम घर में। आबै है, आबै है, चल ना। चल ना, हम कहीं के रह गेल है। कहीं के है, चल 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 चल। बत कहाँ करऽ लगली पोछा मारै? हे हे। आबै छी। नहीं, बत कहाँ के हे हे हे। तू भाई वाला नहीं पहिले मारबो। पोछा मारि कऽ या घर में तंगबो आइ से। हे, हमर भाई आला, हमरा नहीं मारिए गे। पाँच दिन मारिए तऽ नहीं देखे छलै कोई। हमरा भाई लग कोनो हमरा मारि नहीं बैठे मुगे। भाई लग कोन इज्जत रहि जात हमर? बेटा, बैग उतारला, मुँह कान धोला, गोड़ हाथ धोला, खाइ लए दै छियै हम, जा। खाइला त खा। हाँ रे बा। जो ना, गोड़ हाथ धोगा ना। गे एकरा हम देखी छु, बहुते मन में घमंडी भ गेल। रे बेटा, ओकर मुंह पर तू कैला झाँकै छै? बड़ टेंशन में रही बेचारी, बड़ टेंशन में। घर के सब काम काज करे है ना। हाँ। तैसे जा, गोड़ हाथ धो के खाइ लए दै छियै, जा। तू खाइला देबे आ भौजी नहीं दे सकी गाय? अरे बेटा, एते दिन पर जे तू एले तो ओकरे हाथ से तोरा खाइ लए निक लगै हौ, my हाथ से नहीं निक लगै हौ। लगते निक। हाँ हाँ, तऽ जा जा, धो जा, हम लगा दै छियै खाना। दुर्भाग्य न जल्दी भगाबऽ वाला रहती तऽ भगा देतियै हम। कते चिकन सीरियल देखै छलियै, अते लोग से टीवी देखै छियै, आँखि खराब भऽ जायत जुआनिये में तऽ बाउ बाउ। ये ना हट का तब देखबै आ जाड़ो होइ है। आब खत्म होती पर्चा, आब कनिके सेकेंड रहि गेलै। और फुटा नीचा गुरक न नीचा कथी है? कहाँ कथू मात्रे सुतबै। सुतबै तऽ ई तोहर बाप के हाव, तोहर बाप देने हो से सुतबे? हम अपना बाप के कहि कहि स्पेशली पप्पा हो लव मैरिज कऽ लेली तऽ हमरा चाही सब सामान, तब हमर बाप हमरा ई देलक। एहि पर तू सुतबे? जानू, अहाँ तऽ कहली सब चीज अहाँके हमर आ हमर अहाँके। अहाँके हमर आइ तक ले एगो चिकन साड़ी किने के औकाते नहीं, आ अब यहाँ 50,000 वाला पलंगड़ी पर सुता लागी। सब दिन नीचा में सुते छै, सुत। बैठिए दुनू के गाटी। जरूरी नहीं, नीचा में पटिया बिछा आ वही सुत, बुझले? दिन रात काम करै छै, देह में मैल उल होता, कीटाणु टीटाणु होतो। हमरा कीटाणु से बड़ी एलर्जी है। चलो नहीं हट, हमरा फिल्म देखा दे। बेसी बजबै तऽ मारबो करतै। एहने करऽ पड़तै, जेना ई सीरियल में देखबै है तेहने सेम टू सेम हमहूँ अपना घर में कर, तब घर के लोग आरो डरेतै हमरा से। अभी कमे डराइ है। बड़ चिकन, बड़ चिकन, एहने। हाँ। मुँह में लगा दियो, दादी, मुँह में लगा। तोरा छाती करे जे छियै सुनतो तोरे भाई जान, भाई सुनतो तो आरो थू थू में में करतो कि नहीं करतो? आय चुप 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 कर, चुप चुप चुप। बोलिए बोलिए भाई के, कभी देखी भाई के दास्ता ना। छिपिटो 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 छिपिटो, मोटा मोटा सुखी छै कुत्ता। एहने रह। अभी सब आवाज नहीं आबै छै, हम देखै छियै तऽ सीखै छियै कि आरो कते शासन करबै तऽ एहन पुतोहु बनबी, बुझलक कि ने? चुप न, चुप न, चुप न, चुप चुप न, चुप न, चुप न। भोकरैया देखबे तू देखी छौड़ा कहिने मारि जे लागैत रहो तऽ छौड़ा 2 महीना से बेसी नहि जीतै। केहन मारि मारैत रहै छौड़ा, कानैत कानैत छौड़ाके गला फाटि गेल, कन्नियो बंद भऽ गेल। जा माय, ए छै रौदामे बैठल। अरे बेटा, ये बैठल छी रौदामे, कनि ठंडा लगै छल। कहलो सुन न माय, तोरा से एगो बात कह के छली गए। कोन बेटा, कथी कहै छै? देखी माय, जे तोहर सपना छल कि अपना बेटा के अते तक पढ़ाई, से सपना तो हम पूरा कर दिलियो। हाँ हाँ, से तऽ लेकिन एगो सपना हमरो है। तोहर सपना आ कह न, कथी है? कहलियो हम एगो लड़की से प्यार करै छियै। प्यार रे परिवार रे, प्यारे करै छै ने तू, तऽ शादी नहि ने करबा? ए बुढ़िया, पागल भऽ गेल छै? प्यार करबी तऽ शादी नहि करबै? नहीं नहीं, ओहन प्यार नहीं करे पड़ते, बुझली कि ना? शादी बियाह वाला प्यार नहीं करे पड़ते। हम अपने से देखा सुनी करबाओ आ नीमन लड़की, नीमन लड़की खोज के लेबाओ। ई लव मैरिज के चक्कर में बर्बाद हो गेले हमर घर। गे माय, ओ लड़की बड बढ़िया है, खूब संस्कारी है, एकदम तोरा ध्यान रखता। रूपचंद मु, रूपचंद मु अहिने कहै छल हमरा जे उ लड़की बड संस्कारी है, बड व्यवहारिक है, लेकिन कुछो नहीं है, संस्कार के तो एतनो नहीं है। नहीं बेटा, हम गोर लगै छियो, गोर लगै छियो, लव मैरिज नहीं करियो। रे कथी करले बेटा ना होतै छै? रे रे बेटा रे, भाई कही हम लव मैरिज करबै रे, समझा दे कनी, तू अपने से समझा दे एकरा। लव मैरिज हो भैया, माय नहीं समझी, कनी समझा दो ठीक से। रे भोला रे, रे माय के नहीं समझे रे, माय के बात हम तय दिन में रहती समझ लेने ता हमरा दुर्गति नहीं होइत रे हमर भाई। रे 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 भाई रे, माय के बात नहीं केली तो की की नहीं हम पेली, की की नहीं गाने भोगली, तोरा कथी कहियो? ठीक है, कहियो। आई बेटा, रात को हुकारी सुनली तू? छोरा कहो रे, नहीं सुन ले। तो साई बोह में केकरा ने हंसी मजाक होई है? रे रे सर रे, हंसी मजाक दे रे, रे सर रे, ये रे लगा मुंह पर कुछ लाख। केना बुझायो, केना बुझायो? माँ बाबा कतऽ चलि गेल है? नीचा में नहीं है, किचनो में नहीं है। अखनी तकली हमरा बेड पर चाय नहीं एलै। देखै छी बाहर में। ए, तऽ तीनू प्राणी मिल कऽ ओतऽ बतियाइ है, हमरे बुराइ चलैत होतै। ऐसा मगज फोड़बाय आ यही सुजे छटी में। ये बुढ़िया, सब ओहन नहीं होई है। रे सब होए रे, रे सब। तू तू जे दुख नामा सुनबै छी, चाय तोहर नाना लऽ कऽ अयतौ। बिसर गेली। मगज फोड़ियाओ। नहीं। मगज फोड़ियाओ। गई मर जाब गए। मर जेबै तऽ मर जेबै, यहाँ से सब बिरसाइए के हम रहब। अखन ते बना दै छी, बना दे। सब आखो आखो। घीच रे। रुका कर रे कोन कुत्ता, रुको। मार देते, मार देते, करबे लव मैरिज? करबे? हम्म। कहले ना? ना। कहले ना, एकटा नागिन घर घर में पैदा कऽ दही ना। लव मैरिज करी ते हम एहने जायब, हम भरि चौकमा दौग बाहो बाहो। देखली, देखली रूप, ये रूप है, ये रूप है ओकर। कथी करू नहीं करू, घर में जीना मुश्किल कर देना। माय, अब हमने जब पढ़ा लिखा पढ़ा लिखा मतलब ओहि ठाव पर नहीं जब, दोसर ठिया जबे। दोसर ठिना? हाँ। हाँ, छोरी के चक्कर छोड़ दे बेटा, तोरा बियाह करे के हो ना? हाँ। तो हम लड़की को पता लगबै छियै, लेकिन तू लव मैरिज नहीं कर। जो गई देखी गो ना, भैया के पकड़ती तो खून कर देते। दादा हो दादा, केहन भौजी है। भैया, तोरो सबके कहै छियो, लव मैरिज नहीं करिया न तो मारी हथेरी से चानी गुलगुला देता। हाँ।